तो हेलो दोस्तों, नमस्कार, प्रणाम। अहाँ सब केहन छी? और उम्मीद करै छी बहुत ही नीक है। तो दरभंगिया भौजी ब्लॉग चैनल में अहाँ सबके स्वागत यऽ। तो बहुत दिनों से हमर वीडियो नहीं अहाँ सबके बीच पहुँच रहल यऽ, जेकि किछु दिन से हमर तबियत खराब छल और किछु खाइ पियैके मन नहीं कर छलै। ओहि दुआरे देखियौ आइ चटपटा हम लेली हन ताकि किछु खाए और मन थोड़ा खाना पीना खाइ से थोड़ा मतलब स्वास्थ्य ठीक हो। ताहि दुआरे देखियौ हम मिक्सचर लेली हन खरीद कऽ और अहाँ सबके बीच बहुत जल्द फिर से हमर वीडियो आयत, ब्लॉग वीडियो और लॉन्ग वीडियो बहुत ही प्यारा प्यारा दरभंगिया भौजी ब्लॉग चैनल पर। तो बस अहाँ सब जही तरह प्यार दुलार आशीर्वाद दै छली, सपोर्ट करै छली, ओही तरह करैत रहू और दुआ करू कि जल्द से जल्द हम स्वस्थ होए। पर अहाँ सबके ही आशीर्वाद और दुआ से बहुत दिन से हमरा तबियत खराब छल, जेकि अहाँ सब वीडियो हमर नहीं देखे मतलब नहीं जा पाबै छल। आब जे छै वीडियो अहाँ सबके बीच पहुँचत। तऽ देखियौ अहूँ सबके खाइके आयत तऽ आउ और हमरा साथे अहाँ सबके किछु नाश्ता करू। देखियौ एखन मिक्सचरके मतलब सब चटपटा खाइके मन भेल हन तऽ खा रहली हन।